रवि के जितिया पाबनि के तेसर दिन अर्थात अंतिम दिन पारण संपन्न भेल छै। तराई मधेश के मधेशी तथा थारू महिला विशेष रूप से मनबैत आयल जितिया अंतर्गत रवि के साँझ में पारण कयल गेल छै। संतान के स्वास्थ्य तथा दीर्घायु के कामना करैत जितिया पाबनि मनेबाक परंपरा छै। आश्विन कृष्ण पक्ष सप्तमी से नवमी धरि मनाओल जाय वाला जितिया पाबनि अंतर्गत रवि के पारण भेल छै। एहि दिन करीब 36 घंटा धरि उपवास बैसल व्रती महिला सब जलाशय में नहा सोना कऽ पूजा करैत अछि। व्रत लेने महिला सब थूक सेहो घोट नहि मिलबाक धार्मिक मान्यता रहल छै। एहि पाबनि में धूप, दीप, चाउर, फूल, चंदन लऽ कऽ जितवाहन भगवान के पूजा कयल जाइ छै। संगे माटि अथवा गाय के गोबर सँ चील अथवा नढ़िया के प्रतिमा बनाओल जाइ छै। गोबर सँ बनाओल गेल प्रतिमा के माथ में लाल सिनुर के टीका लगाओल जाइ छै। पारण के साँझ में दही चूड़ा केरा लगायत के व्रती सब खाइ छै। खाय सँ पहिने गोइठा के अंगार में काट के धूप बारि कऽ खाय वाला प्रसाद के किछु अंश चढ़ा कऽ मात्र खायल जाइ छै। पूजा समापन भेला बाद जीवित पुत्रिका व्रत के कथा सुनल जेबाक मान्यता रहल छै। एना केलासँ पुत्र के आयु लंबा हेबाक तथा पुत्र नहि रहल के पुत्र रत्न के प्राप्ति भऽ कऽ सुख समृद्धि प्राप्त हेबाक जनविश्वास रहल छै।